रहल चल छी मोबाइल कतऽ चल बड़ा काम मोबाइल कीन दे। ला जाओ, ला जाओ। चल। हे आब जे दिन छै घर दुआर नहि हेतै तऽ आओर पैसा आर उठा उठा कऽ आ बढ़िआँ से जे छै से घर बना लेबै बदल फतुआ तोरा तऽ किछो कहै छै तऽ तोरा देह में आग लगै छौ तू हमरा जा, कथी जा। कहबे तू हमरा कथी कहबे जे कभी हम से करबो आ ये आके कमाइ खोटा ला नहीं कहू हम हम नहि कमाइ खटाइ वाला आदमी छियौ कमाइ खोटा ला कमाइ नहीं कहू खटाइ ला जाइ छी आ ये कनिया कते दिन हाथ हाथ पैर कऽ के खाइत रहबै घर में बैसल बैसल ये जब तक जिंदा रहबै तब जकर लै तक छी तकर दिअ पड़तै अहाँ जे एना करै छियै से कथी के कमी छै हमरा बेटा के जे जेतै कमाइ लए बाहर हाँ माय कमा के जे खाइ छै ने उ ओकरा चैन के नींद अबै छै आ जे कर्जा महाजन हाथ हाथ पैर कऽ के खाइ छै ओकरा नींदो पड़ै छै तऽ बेचैनिए रहै तऽ छै कथी अहाँके कमी केने छी आँय? हमर बेटा टिकली सुरूर के लता कपड़ा में कथी के कमी छै हट घरे आब कहू, एगो हम अयली कहै छी एकटा से दूटा भेली दूटा से आब तीनटा होयब चारिटा होयब तकरा बाद की करबै अहाँ कहू की करबै होते जइया तैया सोचल जेतै देखल जेतै हम कमाइ खटाइ वाला बेटा नहि छियौ जखनी देखे तखनी घर में आबे कमाइ ले किया नहि जाइ छै कमाइ ले किया नहि जाइ छै अरे बौआ हमरा की कहू, बुझाइ खाना दैया सुतल सखी। रहियै? हाँ जे ई एकटा बौरा है जे मर्दावा के कहे कि खाओ पियो हमरा तर पड़ल रहू सुतल ओ। रहू। लेकिन तू हमेशा अपना तर से दूर भगावे ला चाहे तखन छै कहै छी बा जे खाउ पीऊ आ हमरे लग पड़ल रहू जब ड्यूटी से अबै छी कमा खोटा के अबै छी दूगो रुपैआ उपार्जन कऽ के अबै छी तऽ एना नहि कि कर्जा महाजन हाथ हाथ पेर लैत रहियो अच्छा, एक काम करू। गाँव भर से अहाँके आबै से दिक्कत खा के लगैया? पड़ल रहू तऽ हमरा बुझाइ पड़ैया जे अहाँके माय आर कोइ जे छै सिखा देलक हन की ओ मौगी छथिन माय हिनका नहि बुद्धि होइ छै हैं हिनका नहि शौक होइ छै कि ओ, कि हिनकर तऽ बेटा दिक्कत कमा लगैया तऽ माय के कहियो ने जे लोक अहाँके जुमा बाप देत रे नहि है बाप। तऽ जुड़े जेहने सारा दुआ हमर से आ तेहने छमछी हाँ जेहने मैं तेहने बेटा हाँ। सेम टू सेम हम मैं पर गेल छी नहीं के मैं किया न हाँ रे बेटा मैं एते के खेल के जे देबे नहीं करके हम पचा लेबै राम मिलाए मिलाए जरी है एगो आन्हर एगो कोरी हाँ चुपचाप तू घर में बैठा ज्यादा रखो किछो नहि, तऽ जो दोसर से खा लेगो बिजली हमरा बेटा पर तोरा माथा गुस्सा बुझी आनै में छै। हमरा 25 कऽ देल माथा बौआ दिन रात टेंशन हमरा दैत मौगी रहे के तऽ दिन पर दिन देखै छी जे मोन बढ़ले जा रहल छै रे एना किया रे कोई सिखबै आर छै कि कोई अपना सिखबे अंगना नहि घर आबै सिखते तऽ अपना लिए ना बर्बाद करते तऽ छोड़ के भागि जेतै ए तऽ छोड़ देबै दोसर बियाह कऽ लेबै ज्यादा जिद कर देतै कथी चल करबै देखिएगा दूरा पर ओनाही जे छै से अथी करैत रहतै लेकिन चिंता नहि कर अखन जे छै से हमसब ये छेबे हमरा तो करियौ। देखलिए ना टेंशन तब? एते के कर्जा खने छै जाय तक हम टेंशन नहीं लेलिए हम मौगी के चक्कर में टेंशन ले आ जे हमरा एक बेर टोकै छै तकरा नोचि कऽ हम खोसि दै छियै एते हमरा के सब लेलिए कोइ देबे मंगा नहीं करले लेलकै। कोई हमरा तर बजो आ ना की कऽ लेतै रे कथी कऽ लेतै बहुत ज्यादा हमर कर्जा नामे है मंगला कर्जा खाऊ का कर्जा खा के तके तो आ पचा जते लेली ज्यादा कर दे ने तऽ लास्ट में हम घर दुआर छोड़ के कतौ फेर दोसर जगह अपन बैठ बैठ जेबै, हाँ, और कथी की फेर जाइ छियै दोकान सामान लबै लए सामान सब नहि छै यौ यौ हम तऽ अहीँके दोकान जाइ छली भने मिल गेली अहाँ हमरा टोक की बात हमरा टोकली हन अरे टोकली हम दोकान जाइ छली सामान लए तऽ की बात कला टोकली हन दुकान पर हमर कनिया एखन है बुझलियै कनिया छै हाँ हम तगेदे में जा रहल तऽ ठीक छै, छियै जाइ छी, हम ए कनिया रुकू से ना सामान पहिले लऽ लेबै। भने की? मिलली कहू ने की बात तग मतलब उधारिये जाइ छै लैला की नगदी उधारिये लेबै अभी पैसा एक महीना होतै तहन ने पैसा देबै हम कनिया के बैठा के हाँ कहि देलियै हन कि कोई उधारी ले ले आयत तऽ नहि देब केहन बात करै छी यौ हम सब अहाँके उठाना लऽ रहल छी अहाँ दोकान से कि नहि से पहिले हाँ, कहू। हाँ। रेगुलर के कस्टमर छी ना तऽ रेगुलर के कस्टमर छी तऽ सब दिन उधारिये नहि देबै हम जा तऽ हमरो सब कहीं दिन- से लाबे पड़े है बुझलियै कि नहि यौ तऽ सब दिन उधारी 2 महीना 3 महीना पर पैसा लऽ कऽ दऽ दै छी कि नहि एहन तऽ नहि छी जे घुरा लै छी अहाँके पैसा से तऽ कहू हम पहिले। कहाँ कहै छी कि 2-3 महीना पर नहि दै छलै एवरी 7 महीना भऽ गेल हन अभी तक नहि अच्छा, देलियै हन तऽ 7 महीना भऽ गेलै हमरो किछु मजबूरी भऽ गेलै ताहि पैसा नहि तऽ देलियै हमरो कुछ मजबूरी बुझलियै? बुझियौ हमरो मजबूरी भऽ गेलै नहि देब देखियौ आ पैसा एना चुकता थोड़ी करू होइ छै। पूरा पूरा पैसा दऽ देबै हम दऽ फेर राशन चालू कऽ देब देखियौ एना जे करबै तऽ हाँ। ओहो पैसा नहि ए। भेटत अगर सामान देबै हाँ, हाँ। समाज में जे रीति रिवाज में रहबै तहन देब पैसा तऽ हम बुझलियै? सब दुकानदार मिल के एक केने छियै हमरा हाँ। पैसा नहि देबै तऽ अच्छा। कोनो दुकानदार अहाँके पैसा हाँ। नगदी उधारी कुछ नहि देत अहाँ कहला से अहाँके सब बान्हल हाँ, अछि तब की कहलकै तऽ चलू सेहो हम देखा देखाइए दै दै छी छी अखने सामान लऽ पूरा कऽ। पैसा पहिले हमरा चुकता करू दुकान बुझलियै वाला अगला आरो रहै छै, फेर हमरा माथा नहि खराब ओकरा दोसर बला दुकान जाउ अहाँ ओकरा सब आइ नओ छओ कहिए कऽ जेबै ए कतऽ छौ काका ए मंगला कतऽ गेला उम्हरे गेलखिन हँ की मतलब पतित भऽ गेल छ हैं दुनू प्राणी पतित भऽ गेल छ कि पूरा खानदाने पतित छ की भेलनि बजबो करथिन तहने ने बुझबै अच्छा तोरा एहिठाम भोज खाइ लए हम एलियै भोज खाइ लए देखथिन हमरा कोनो धिया पुता एखन भेल छै जे मूड़न आ जनउ रहतै जे खाइथिन पाइ जे लेने छ पाइ से कहिया देबहक पाइ के हमर साउस लेने छी कि हमर घर वाला? घर वाला लेने छ, घर वाला। कते पाइ छै? कते लेने छ से तोरा नहि मालूम छ? कते लेने हमरा नहि छै? बुझल छै काका। 1 लाख रुपया लेने छ। 1 लाख? हाँ, 1 लाख रुपया। कते दिन पहिने? कते दिन पहिने? एकर मतलब छै जे तोरा किछु बुझले नहि छ। अरे, आब तऽ साल लगऽ जा रहल छै। 1 लाख रुपया के ब्याज त्याज लगा कऽ, हाँ, 1.75 लाख रुपया भऽ रहल छ, 1.75 लाख रुपया। कोनो बात नहि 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 छै। तोरा सबके की विचार छ पचवा के? ना ना काका, एहन सोचबो नहि करथुन। जकर लेने छी तकर देतै नहि, एहनो कहीं भेलैया? आ हम अबै छियै तऽ चोरायल फिरै छ। है घरे मे हेता, निकाल ओकरा। नहि छै घरमे, देख लेथुन ने। बुढ़ियो गेलै दूरे दिस आ उ कतऽ गेलै, नहि गेलै से नहि जाने। नहि नहि, अगर पचवा के विचार छ तऽ से हमरा पहिने कहि दऽ। काका, एना किया बजै छथिन? एहनो कहीं भेलै? कर्जा पचा के जाइ छी भगवान घर तऽ की होइ छै हिनको बुझल छै। बाप रे बा, अतेक पाइ हम देलहुँ है से दरवाजा पर आबि कऽ हमरा पाइ दऽ दैया सुइद जोड़ि कऽ। ऐ, एकरा दरवाजा पर हम दौड़ैत रहू, दौड़ैत रहू। जहिना देने छथिन ने तहिना हिनका घरे पहुँचा देतै। आ कहि दिहक, आ नहि छ ने तऽ एक बेर तू हमरा से भोग लगबा ल, माफ कऽ देबा, बुझला? की कहलथिन? कथी कहलियै? सुनलह कि नहि? की कहलियै से? की कहलियै से? है? एक बेर हमरा एहिठाम चल, राति भर रहिह, पाइ माफ कऽ देबा। हमरा कहै छथिन? हाँ, हमरा? नहि, एहि तऽ बाल के कहै रे छै। बहा पता रे, हम पाइ लेने छियै रे। रे, एकटै भोग लगो ने, एकटै लगो, लगो एकटै भोग। चिचियाइ जाउ दादा है, सबके नहि बजाइ देबही तऽ जाउ। लगेबे करबौ, रे, लगेबे रे करबौ। घोक तान तान के इज्जत सब बतियाइ छै तऽ की बुझाइ छै तोरा? हाँ, हमर साय कर्जा लेने छौ तऽ की हमरा तो लऽ जेबै? हमरा संगे सौदा करबै तो? हमरा ही देखेबै, संगे? हमरा ही हाँ? देखेबै। चिचियाइ हे, जाउ, हमरा ही चिचिया- देखेबै। ओ लोक हे। सब, ओ हे, चिचिया हे, जाउ। चिचिया। एहि घर दी बुढ़बा की करैया हमरा संगे? बजाइया, रुक ना, रुक ना, बैस ना, बैस ना, है। बैस ना रे। पैसो देबा, सब किछु नहि देबा। देबही? बजा हे, बजाबै छियै लोक तऽ सबके। हमहूँ आइ, हमहूँ आइ तोरा कहि कऽ जाइ छियौ। हँ, कहै। एक दिन जे छै ने हम तोरा अपना ओहिठाम बजेबे करबै जो, तऽ जो। मोच पर मुच दिहे। कहै छै हँ, बड़का मुति बड़का दिहे। होलै, बड़का बड़का गेलै सरधुआ रे चोरबा छिनरा। आइ सरधुआ आबै छै तऽ कहै छै, ई छिनरो से पैसा लेले छै तू। एना कहूँ कहीं नहि भेलै हन, लगै छै जेना हाँ, आदमी वला लक्षण नहि। काकी छी, सुनू सुनू। हाँ, की बात बौआ? की बात बौआ, बड़ा प्रेम से कहै छियै। की? उधारी खाय नामे तऽ बड़ आबै छै बोरा लऽ लऽ के कि एतेक चाउर दियौ, एतेक गेहूँ दियौ, एतेक चिन्नी दियौ। नहि आ भूलि जाइ छियै? बौआ, भूललियै हन नहि। हँ, तऽ प्रेम से इएह हमरा कहै कहबै छी। पैसा अहाँके दऽ देब, इएह कहबै। देखियौ तऽ हम आओर अहाँके की कहि सकै छी? हमरा ओ सब नहि कहबाबे के है, बुझलियै? तऽ? हमर जते पैसा होइए सब दऽ दिअ। 9000 रुपैआ होइ है, बुझलियै? एगो दूगो रुपैआ रहै तऽ कनि हम बर्दाश्तो करबै। आ सब कर्जे पर जे लगेबै तऽ हमर दोकान ठपे भऽ जेतै, चलतै? बौआ, 9000 अहाँके रुपैआ हुए या 10,000 हुए, हमर घरवाला जे छै से बाहरसँ पैसा भेजतै तब कहिया अहाँके भेजत? आइए से कहै छी अहाँ। देखियौ ने, काम काज 6 महीना से नहि लगले हन ने चाचा के अहाँके, हाँ। ताहि दुआरे हुनके मंदा भऽ आब गेल, हमरा रिक्शा दोकान खराब। आयब तऽ राशन पानी लै लए पैसा लैए के आयब, बुझलियै? नहि तऽ ओना आब उधारी पुधारी हम नहि दऽ सामान सकै छी। अहाँ रोकि देबै तऽ आओर राशन वाला दोकान नहि छै? हाँ, बहुते जाउ किराना ने, दोकान दऽ छै। देब उधारी हमरा लगा नकदी। ओ, दोसरा लगा तऽ अहाँ- दोसर कोइ तऽ उधारी दैए दे, सबके पता है। तऽ ठीक छै, अहाँ जे छै से नहि अथी करबै हाँ। तऽ पैसो अहाँ जे छै से भजा कऽ लऽ लेब, अहाँ जे रोकि देबै तऽ। से तऽ देखाइए देब। से हमहूँ देख पैसा लेब। हमरा लै आबै है। हमरा कहलक हँ, आब तऽ एकरा हम खरीद नहीं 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 मंगला, सुन, हम ठंडा रहै छी। कथी कह, कथी कह आय? की कहै छै, कह ने। पाइ की करबी? पचा लेबही आय? पचेबे की? एतेक लेलियै तऽ पचेबे नहि केलियै, तोर हम पचा लेबऽ? तऽ नहि देबही आ नहि पचेलही तऽ कहिया पाइ देबही, कहिया? 1 लाख रुपैआ तोरा हम देने छलियौ आ ब्याज त्याज जोड़ि कऽ देखलियौ हो डायरी, हँ, 2 लाख हुअवला छौ। हँ बौआ, तू पाइ हमरा दऽ दे, हमरा की भऽ गेलै? 2 लाख भऽ गेलै तऽ दऽ देबै। जिंदा रहबऽ तऽ दऽ देबै। अच्छा, आ मरि एतेक जेबही? लेलियै जे हम देबे नहि केलियै, नहि तोहर नहि पचा लेबै। आ मरि जेबही तऽ पाइ बुड़ि जेतै। से किया? मरनी आयल है जे मरि नहि जेबै? नहि, दिक्कत छौ पाइके? पाइके यदि दिक्कत पाइ के दिक्कत है तब ने नहि दै छियै। कमाइ अच्छा, खटा नहि छै हम तब एकटा ने। उपाय बतबै छी, हँ, जे हमरो काज भऽ जायत आ तोरो जते कर्जा छौ ने, सबटा कर्जा तोहर जे छै से चुकता भऽ जेतौ। कोन उपाय? 2 लाख हुअ वाला छौ। हाँ। हँ, नहि होइ छौ ने तऽ कनिया के अपन हमरा हाथे बेच ले। है, ई की बजै छौ? मुँह सम्हार के बजा, नहीं तऽ मुँह फुला देबऽ सीधे, हम कहि देले। अच्छा, मुँह फुला देबही? कनिया पर ध्यान दैये। बूढ़ भेल बुढ़ारी आ किदुन भेल कुल्हारी, से वाला बात तू तऽ कहै नहि जे पाइ चुकता करबिही तऽ कनिये मांगबू ने तू। कनिया जते मांगबू। पाइ ले। 5 लाख ले, 7 लाख ले, 8 लाख ले, 10 लाख रुपैआ तोरा हम देबो, बुझलही? 2 लाख रुपैआ ओहिमे से काटि दियही, 10 लाख में से 8 लाख रुपया देलियौ, तू बेच ले। 10 लाख? हाँ, फेर तू दोसर बियाह कऽ लिहे। 10 लाख? ले बा। 10 लाख देबा? नहीं देखने हेबी 10 लाख रुपया? नहीं, सुनने छियै कन। सुनने छी ना? हाँ, हाँ, हाँ। हाँ, बोरा आनबी ना तऽ बोरा में जे छै से नहीं हटतो 10 लाख रुपया। अच्छा ठीक है, ठीक है, ठीक है, हम तोरा सोच के बतेबा, सोच के कथी बतेबा। टेंशन में तू जिंदा रहै छ, सबके कर्जा सधि जेतौ तोहर, बुझली ना? जते के कर्जा नहीं ने छी ना। हाँ, आ कतौ बढ़िया जगह पर जे छै कनि मनि जमीनो लऽ लिहे। हाँ, हम कहि देलियौ हँ, 1 महीना के टाइम तोरा हम दऽ रहल छियौ। ठीक है, 1 ठीक। महीना में सोचि कऽ हमरा कहि दे, आ नहि 1 महीना के बाद जे छै ना हम अपन हसरी लऽ कऽ पहुँचबो। हाँ, आ घर तू चिंता घरारी। कैला करै छै? आब तू हमरा कहि देलह ना, दिमाग दऽ देलह ना, हाँ। ताहि पर हम विचार करबै ने। आ ओते बढ़िया कनियो नहि छौ, बुझलही ना? हाँ, बेच ले हमरा हाथसँ। हाँ, से तऽ बुढ़बा ठीके कहि रहल है, अभी हम नौजवान छी, हट्ठा कट्ठा छी, दोसरो बहु कऽ लेब, लेकिन पाइ कतऽ से लेब? हते तऽ रे, बुढ़बे मुँह हाथे किया देतै। झपै छै? नहि नहि, सोचै छलियै, विचारै छलियै। ठीक है, हम तोरा बतेबा। हाँ। ठीक है, ठीक है। ठीक छै। अरे बाप रे, हमरा चैलेंज केलक। हँ, अरे हमरा तऽ पाइवला लोक छियै, जतेमे हेतै ततेमे हम खरीद कऽ रहबै मौगी। कनिया, कनिया, ये घरे में रहै छी हरदम? बैस अपना। अते हल्ला करै छी अहाँ तऽ, की कहै छै, बजबो नहि करै छी एको बेर। की कहियै, चिंता से तऽ हमरा किछु की नहि। भेला से? कथी के चिंता? कथी के चिंता? मर्दबा कमाई के नामे नहि लै छै, आ भर गाँव के कर्जा न लेने छी। बुढ़बा घंटी बुढ़बा के अखने बेइज्जत कऽ के गेल। देखियौ तऽ, कमेथिन जे नहि तऽ कतऽसँ पैसा औतै से पहिले कहू तऽ। कैला ने हुनका समझा बुझा कऽ कहै आइए छियै दीदी, बेटा बेटी गलती करै छै तऽ माय बाप नहि समझतै? तऽ समझेतै। आ हमर नहि साउस की करै छै जे ओकरा सही दैत रहै छै, चढ़बैत बढ़बैत देखियौ। रहै छै। किया कमतै, किया कमतै? जहिया मोन होतै तहिया जतै कमाइ खोटाइ लए। तऽ बुढ़िया के बड़ दुलारू बेटा छै, तऽ बुढ़िया कमा कमा कऽ खियाबो, सब दिन बुढ़िया रहतै बैसल ओकरा लए? आ मनसा आ बुढ़िया तऽ रहै छी समय से घरे, तऽ ओहि समय तऽ कोनो नहि अबै छै। भरि दिन तऽ हम घर अङ्गनामे रहै छी, सब अबैया, हमरे बेइज्जत कऽ के चलि जाइए। तऽ कहियौ ने जे हमरा किया कहै ओतबे छै नहि। बुढ़िया के कहियौ गऽ। ओतबे नहि, घंटी बुढ़बा हमरा असगर जानि के हमरा कहैए कि जे पाइ सुदे मुरे 2 लाख रुपैआ, 1.75 लाख भऽ गेल छौ। देखियौ। पाइ नहि घरवाला देतो तऽ चला हमरा संगे, एक रात हमरा घरे रहिया तऽ पाइ सधि जतो। बाप रे बाप, देखियौ तऽ भगवान, की सब गाँव घर में सुनै छियै। कनिया असगरे नहि जान के कानू, हमरा कहलक। बुझलियै? हमर घरवाला नीक रहितियै, कमैतियै खोटली, लेनी देनी तऽ बड़का छोटका करै तऽ छै। से कहलियै हन नहि मंगला के, जेना एना बात हमरा कहै है तऽ हम- बुढ़िया के। तऽ हमरा भेल है दीदी कि जबरदस्ती कहीं बुढ़बा करऽ लागल, तऽ हम कहलियै कि जे हम हल्ला करै छी ने, हम लोक सबके बजबै छी तऽ भागि गेल। देखियौ तऽ, एहन सारा कर्जा दुआर लेने घरवाला हेबै, नहि कमाइ माय ने खोटाइया, कर्जा लऽ लऽ के खूब खाइ छी आ खूब बौआइ छी। अरे बौआ ने नहि बने वाला है। हमरा भेटथिन तऽ कहबै जे कनिया के जे इज्जत देता अहाँ सामने में उ बुढ़बा, तऽ अहाँ मर्द भऽ कऽ की करब? ऐसे नीक तऽ अहाँ चूड़ी पीन लिअ, घर में बैसू, से पहिले कहू। ऐसे नीक तऽ दीदी हम हैं? समाते रहिती तऽ ओसमात कथी? तब अहाँ अपने जाउ चौका कमाइ लए बर्तन ऐसे नीक। करती, दुनिया के चौका बर्तन करती या पेट भरती। तऽ ई मर्दावा लऽ कऽ कथी करबै से पहिले कहू ने? ढोल बजेबै गाड़ा में? एकरा रहैत में लोग दोसर को इज्जत लेतै तऽ बड़का भारी बात भेलै गाम में। आ कनिया, ई जे आइ अहाँके केलक, काल्हि भने दोसर के जेतै कहै लए, से पहिले कहू तऽ। ई नीक काम भेलै ने? तऽ पैसा रखने छथिन तैं कि ने हुनका दै के नेत नहि छै, गेलन देथिन पैसा। सुनू, अबै छै तऽ बुढ़िया के ई बात अहाँ कहियौ। नहि सुनै छै बुढ़िया हमर बात। तऽ बुढ़िया के कहबै, इज्जत लेतै तऽ नीक हेतै। अहाँके बुढ़िया किया हमर इज्जत बात नहि लेतै? सुनै छै। बुझलियै? तऽ बुढ़िया के कहबै। देखियौ तऽ, सुनि कऽ तऽ मोन बहिर भऽ गेल, बुझलियै? कथी कहै छी, अहाँ चिंता नहि करू, अहाँ ठीकसँ रहू, बुझलियै? हमहूँ जाइ छी घरे। कतहु भेट हेथिन मंगला बुआ तऽ कहबै जे अहाँ कमाइ खटै छियै किया ने? कनिया देखियौ तऽ पुतर भऽ कऽ करैत रहै, बुढ़बा एना एना घरसँ कतहु गेलै। अहाँ की करै छियै घरमे रहि कऽ, से कहू पहिले, नहि तऽ चूड़ी पीन लिअ, घरमे बैसू अहाँ। ठीक। ओ तऽ नहि मर्द छियै, मर्द काम छियै से। हाँ हाँ, रुका रुका, रास्ती से कहै छै, बुझलक? मायके कहलियै तऽ माय एके टांग पर नाचला हन, बुझलक? हाँ। जते जे राशन पानी खाइ छ से तऽ मालूमे होता, हमरे दुकान से चले है। हाँ, तऽ की भऽ गेलै? तऽ खाली खाही पर ध्यान रहा कि ओकरा पैसा चुकतो करे पर ध्यान रहे? अरे पैसा देबो, कैला घबराइ छै एते? आँय? सबके तऽ इएह कहले घुरे छै कि सबके पैसा इएह केना देबो घर, देबो। जेना बुझा पचा लेलहुँ पैसा की? तऽ पचे- आँय? कि अभी गाँव तऽ- छोड़ि के हम भागि जेबो? गाँव छोड़ के किया भागो? हम तऽ सुन लेबै एक एक रुपैआ, भागबा गाँव छोड़ के? एक रुपैआ वसूल ले। देखक, हमहूँ कतौ दोसरा ढंग से आनै छियै, बुझलक कि नहि? बुझलियौ। तऽ तू अपन कारबार कर ना, जहिया हमरा हाथ पर पैसा देतै मुँह पर मारि देबो। मतलब हम अपन कर्जा लऽ लऽ के हम अपन दोकान चलाबू? तऽ कर्जा लऽ के लेकिन तऽ तोरा कथी आरके करबै? दिअ नहि। पाइ रखने छियौ तऽ पाइ नहि देबो हम आ केना रास्ता देबा? पर जतऽ मने ततऽ टोकि दै छी, बेइज्जती नहि होइए? हमरा इज्जत नहि है? बड़ इज्जत हेतौ, दऽ ने पैसा, दऽ ने। पैसा हेतौ तऽ दऽ देबो। मैं ये हमरा तऽ टोकि दे, हमरा टोकि दे। एते दह सामान जा एते रुपया ले दह। तऽ रुपया देबे नहि करतै, तेनाहिते लऽ के हे? चलबै हट घड़ी। ई दोसरा लग करियह, बुझलक ना? हमरा लग नहि चलता। तू हमरा तऽ नहि बाज। तऽ एते के सब लेलियै, देबे राशन नहि केलियै, पानी तोरा नहि पचा लेबो। पचा ले, आँय? हमर तऽ एगो बड़ रुपया बचाउ, पचबे नहि देबा, बुझलक कि नहि? हाँ तऽ जब बुझै छी कि नहि पचबै तऽ कल हमरा हाँ। बार बार टोकै छै। एक दिन कहली तैयो आ 2 दिन कहली तैयो, बात ए, बराबरे है। तऽ रोज रोज कहबा तभिए देबा तोरा आरके, ओना नहि देबा छौ तू आर, बुझलक कि नहि? एनो जुलुम होइ छै देखियौ तऽ घंटी। आ देखियौ की होइ छै। काका। छोड़ा हँ। हुनके खोजै छलियनि, बुझलखिन? आइ भेटे गेलखिन। आ बहुत दिन जीथिन, बुझलखिन? की पाइ ताइके जरूरी छ? काका देखथुन, हमरा पाइके जरूरी नहि यऽ, लेकिन समाजमे रहलासँ सबके जरूरत सबके हँ लगै हँ छै। हँ हँ बुझलखिन? जेहन अपन हाँ? थोड़ मुँह बना कऽ रखबह तेहने समाजमे जे छै ने, हँ, लोक ओहि नजरसँ देखै छै। एक चीज कहत, गेल छलियै ललिया घरे, बुझलखिन? मंगला पैसा नेने छन। तऽ बहुते जे भऽ गेलै तऽ कहत ओकरा घरवालीके कैला कहलखिन हँ जे तोहर इज्जत लेबो हम। से पहिले एते कहबै का लोक भऽ कऽ एहन काम केलखिन, बजलखिन हँ, बेचारी हक पुत्तर भऽ कऽ कानै छै। ओकर मर्दबा मनुख नहि छै ताहि दुआरे कि ने, से पहिले हमरा कहत। एकटा चीज कहऽ कनिया। कहत ने। जाहि मरद पर मौगीके जे छै गुजर नहि हुए, कष्ट काटऽ पड़ए, ओहन मरद लग मौगीके रहि कऽ कोन फायदा? तऽ की करतै काका, से पहिले आँय? कहथुन। वएह मर्दबा आइ बियाह जकरा साथे लोकके जुड़बंधन होइ छै तकरे साथे ने सारा जिंदगी बितै, कन्हा हो, कोतरा हो, जे हो। आ ई एहन बात कहलखिन हँ से किया मंगलाके कहितथिन जे ठिचोरीके मारि मारबो, चौबन्ना बान्ह मानबो, लेकिन तू हमर पैसा देलक, से पहिले कहता। कनियाके केला गेलखिन कहै लए? अरे, हमरा ओकरा पर दया आबि गेल, हम ओकरा कहलियै, बुझलहक ने? हम कोनो खराब अथीसँ नहि ओकरा कहलियै। एक तऽ बेचारीके जे देखै छियै कते सुन्दर छै, आँय, जेना लगै छै कि एकदम मूर्ति बना कऽ भेजने छै। आ बजैत बजैत बजा गेलै, की करबह? हँ तऽ सुनौ तऽ, एहन बात दोबारा बजू ने। हमरा कहलखिन हँ तऽ हम पेटमे राखि लेलियै ने। दोसर सुनतन तऽ कहतन, बाप रे, घंटी बुढ़बा एहन कहबै का लोक छै, 10 लोकमे बैठै छै उठै छै, से पहिले कहत। मुखिया सरपञ्च चिन्है छनि, 10 गाँवके लोक। आँय, आ तकर बाद की तोरो कहै पाइ छै रखने एहन? छ? के? ओ? नहि काका, हमर पाइ नहि रखने छै, लेकिन हम गेल छलियै एनाहिते घरे। अच्छा। हमरा सब भाव प्रेम छै, कोने बजै छलै, कहने छलै आबै लए तऽ नहि गेलियै नहि हम। आब आब आँय? आब जे छै ने, एकटा उपाय ओकरा हम बतेलियै यऽ। हँ। की? बतेलियै यऽ, एकटा उपाय बतेलियै यऽ, सबटाके पाइ जे छै ने, ओ चुकता कऽ देतै। बतेलियै यऽ उपाय। तऽ कऽ देतौ ने, लेकिन ई एहन बात नहि ओकरा नहि नहि कहथिन। हमरे टा नहि, हमरे टा नहि, जतेक नेने छै ने, सबके कर्जा चुकता भऽ तऽ से जेतै। मंगला के कहथुन ने, ओकरा माय के कहथुन ने। ओकर माय जे सजि धजि कऽ ए, देखै छथिन ऑर्केस्ट्रा ओकर पर माय तऽ और जे छै ठीके से कहलै, कहब एक पहिले। नंबर के नचनिया छै। बुझलखिन? तऽ ओकरा कहथुन ने, बुढ़िया के कहथिन तऽ अच्छा, छजबो ठीक छै, करतन। ठीक छै। कनिया के कैला कहलखिन से कहत नहि, नहि, पहिले। नहि, कनिया के आँय? नहि कहऽके बेटी चाही। दाखिल हेतन, हेतन कि नहि हेतन? फटफट कथी करै छथिन से बेटी कहत ने दाखिल पहिले। हेतै। तऽ कथी हेतन? बहु हेतन किछु हिनकर? किछु बजै छै। आँय? आँय? किछु किछु बजै छै। आँय, बेटी कथी के बेटी दाखिल हेतै? कथी के ओकरा बेटी उमर हेतै? के हिनका बेटी छै, ये, ओकरा एहन बेटी बात हेतै। बाजै पक्ष छथिन लै से कहत। छै, बेटी हेतै। पक्ष लागै आँय, छियै तोरा हम हम? बेटी कहिया? आँय? तोरा तऽ बेटी कथी कहिया? कहथिन? तोरा पुतहु कहिया? कथी कहथिन? पुतहु ने कहथिन, ई, कथी कहथिन? बहु हेतै कहलकै। कहथिन, आँय? बुढ़वा भगला कि नहि मशीन भगला? जकाँ फाड़ि देतन ओहि दिन हिनका। ओए, हम ओकरा से बियाह करै ला छै, बेटी कहिया? अरे छौड़ा के हम खोजैत खोजैत देख कतऽ चलि गेली रहे? तोरा हम खोजै छियौ, तू हमरा खोज, हमरा खोज तू। घर में तोहर बहुत एते नाटक कर रहल छौ जे हमरा बुझी जीना मुश्किल करिया, खेल ओन्ने पहुंचा दैया मौगिया। करे दिना, कते दिन नाटक करतै? हमरा पास एकटा उपाय है, बुझली? कथी? घंटी बुढ़वा नहीं हो, से कहलकै हन कि तू अपना बहू के हमरा हाथे बेच दिए, 10 लाख रुपया कहाँ दून देतै। तऽ 2 लाख रुपया ओकरा कर्जे में कटा देबै, 8 लाख रुपया तऽ कम से कम होत ना। 4 लाख हम लऽ लेबै, 4 लाख तू लऽ लिहे। अभी हमर उमरे की भेलै हन, दोसर लड़की फटसन बियाह कऽ लेबै। रे बौआ, रे बौआ रे, कतऽ से ई माथा अइलो तोरा रे? हम नहि जानै छलियै तोहर एहन दिमाग अइतो। बुढ़वा हमरा देलकै दिमाग। कोन बुढ़वा? घंटी बुढ़वा नहीं हो से। गाय दाय गाय दाय, लेकिन बुढ़वा के आखिर पैसा अइते कतऽ सोते रे बौआ? बुढ़वा के पैसा के कमी है गे, मट्टी तर में गाड़ गाड़ के रखने, करोड़पति बुढ़वा। तऽ बौआ, देर कोन बात के? जल्दी जे काल्हि करमे से आइए तैयारी तू कर। तैयार छी ही? हाँ, तैयार छी। कोई दिक्कत नहीं तोरा? कोनो दिक्कत नहि। एकरा इधर बेच देबै आ दोसर लड़की से तू हमरा बियाह करा दिहा, ओहो में तऽ दान दहेज कुछ भेटिए जेतै। तऽ चल चल, आब एने की खोजे ले जेबी? चल घरे चल। चल चल चल। के बात से नहीं समझै छै, आब हमरा इज्जत पे पड़ि गेलो। मैं भर गाँव के कर्जा लऽ के बैसल छी, खाइ छी, खूब मुर्गा मसरम खाइ छी। आ बुढ़िया खूब ओठ लाली लगा लगा घूमतौ कर्जे के पैसा से। जा दही कर दही तऽ हमरा पर पड़ैया ना। बुढ़बा बुढ़बा मन से तगदा करबै छी, आ हमरा कहैया कि नहीं होइया तऽ ही चलू हमरा घरे। ई देख, लगै छै मोबाइल कोन पर कोन जे छै टिपना लोर ठीक छै, रखै छी। गिरा रहल है। गे माय के जे धोछिया के तू सुनाबै छी से माय कथी हमरा कहलतै गे? सुन ना, आब तोरा कोने के दिन गेलो, आब तोरा हंसे के दिन छै। बुझलिही? हंसऽ के दिन हमर किया आते? हे, तोरा आयल साय भेटतै तकरा हंसऽ के दिन। तऽ आब तोरा रुपैया वाला से भेटतौ, करोड़पति से भेटतौ, ओतऽ महलो के रानी बन के रहबही। अब हमरा से तोरा छुटकारा भेट एकदम जेतौ। राजकुमारी रही है। हाँ। आगे पीछे नौकर चाकर सब तोरा लागल रहतो। हाँ। आ वही नौकरवा से नौकरनी से अत्तर के तेल लगा के गत्तर पीछ रहतो। हाँ। बढ़िया बढ़िया आब तोहर सेंट दिन गुलाब नीक होय तोरा। वाला हो, बुझलिही? तोहर तू दिन तऽ झोपड़ी में रहै छला दिन ने? निकलिए। हमर सबके तऽ दिन नीके भऽ गेलै। देखी, आब तू तो झोपड़ी में रहै छला, इधर कोठा सुन, वाला इधर बर, सुन, इधर कोठा सुन वाला ना। घर आ बाबरी वाला बर तोरा मिलतो। तोहर किस्मत आब टांग उठावे वाला हो। हाँ। अपन पहिले टांग उठा ले। हमर तऽ उठाइए लेलकै टांग। कनिया चौकी पर नींद नहीं आवे छला, अब बढ़िया से गज गज वाला सोफा सेट पर सुतब। हाँ। बढ़िया से। आ ओहो बुढ़वा भतार संगे। जेना कोठा पर के दाई बाबा जका दुनू बेटा बतारी खेली। चल। देखे काका चलि एलै। आब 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 आब, बैठ बैठ बैठ। ई की आइलखिन एतऽ? जा जा जा, केना ने एथिन। लाबा रुपैआ, लाबा ना। रुपैआ? हाँ, लक्ष्मी नारायण दहा ना, देखबै तब ना हमर मन खुश होतै। कनिया कोई तरह के नहीं चिंता करे, आराम से रहू गो, कोई हकन कान नहीं करे। फेर पाइ लै छियै? आ सुन ना, एहिमे जे छै ने 2 लाख रुपैआ जे छै काटि लेलक ना? काटि लेलियै। हाँ। आ 1 लाख रुपैआ कम छ। हाँ, 4 दिन के बाद जे छै ने आबि कऽ लऽ जइहे। अच्छा, कोई बात नहीं, कोई बात नहीं। ला। हाँ, रख दो बढ़िया से। ला पकड़ा। हाथ में हाथ। आइ हमर हाथ छोड़ल, हमर हाथ छोड़ल, कहि दै छियै। इधर आने माय। कहि दै छियै ने, हमर हाथ अहाँके छोड़ि कोनो देत। चीजके हमरा लग कमी है, कोनो चीजके कमी नहि हैत। 5 5 6 6 टा नौकर छै, गाड़ी छै, घोड़ा छै, बंगला छै, हिनके जमीन भोग जायदाद हमरा छै। नहि चाही। चल। हमरा नहि चाही। अच्छा, हमरा हे, साउस के हमरा चिंता घरवाला नहि के करब, चाही। हम एकदम से बढ़िया से रखबै, देखबै अहाँ सब। जे करे कैसे तू कर। अहाँ सब देखबै ना तऽ 1 महीना के बाद चिन्हबो नहि अब करबै। बढ़िया से रखू चाहे खराब से रखू। जो आब रानी बन के रही। ई कतऽ लऽ कऽ जा रहल छी? मोबाइल का तो है, बड़का मोबाइल कीन दे। ला जाओ, ला जाओ। चल। गे, पिलुआ तऽ नरक तोहर जिंदगी भऽ गेलो, हमरा सके के हम तऽ माले माल भऽ गेलियै। ने बौआ चल ना, खस्सी के मांस लाबै छियै बना के, दुनू माय बेटा खायब। चल ले, आ झोपड़ी के घर हटा कऽ कोठा वाला घर बना लेबै आ नीक से तोरा 20 सुंदी से बियाह बियाह करा दे धूमधाम से। बौआ, तब हम मसाला आर के तैयारी करै छियौ घर दुआर में, तब तब जो तुहे लऽ के या। ठीक, लान, एते पाइ लऽ के नहि जा बाबू। कनी मनी ला ना। हले जो, एते रख जो। ठीक है, ठीक है।